एखन अपने सब देख रहल छी, हम छी नेपाल के सप्तरी जिला के डुमरी शिवथान गाम में छी और ई रास्ता देख रहल छी खारो नदी जाय वाला रास्ता छी। आइ कुछ नया तरीका से खारो नदी के दृश्य देखाब, वीडियो पर अपने सब बनल रहब। ई जे देख रहल छियै ई खारो नदी छै। हमरा सबके 9-10 बजे खाना खा के आ गाय भैंस बकरी पशु जतेक छै सब खोलि के एहिमे चरेलहुँ। चरे चरे 4 बजल, 4-5 बजे के बीच में आनि के फेरो बान्हलहुँ। गाँववासी सबके कहै छै जे हमरा सबके खाना खा के भोर के 10 बजे निकलै छी खारो नदी अपन गाय महींस ला के चराबै के लेल, साँझ के 5 बजे तलिक में घर आबै छी। और एहिठाम बहुत चीज के सुविधा छै आ बाजार शहर से लाखों गुना नीक जीवन छै एहिठाम के। आ एहिठाम बहुत रमणीय वातावरण रहै छै, मौसम बहुत नीक रहै छै। बहुत रमणीय ठाव छै माल भैंस चरबै के लेल। लोक के बहरान छै, शहर बाजार से ई ठाव बहुत नीक छै। खुला हवा लागै छै, खुला ठाव छै, माल भैंस चरबै छै। एहिसँ किसान सबके बहुत लाभ छै। जेकि और ठाव में माल के खोले के स्थान नहीं छै, बाहर भीतर करे के स्थान नहीं छै, लेकिन एहिठाम साँझ भोर कोन दिन राति कोन कखनो निकलि के एहि ठाव में रमणीय कए सकैए, घूम फिर कए सकैए, स्वच्छ हवा लए सकैए। अखन ई सब जे अहाँ देखै छियै मिथिला टाइम से जतऽसँ देखैत हेबै ओ लाइक और शेयर कए देबै। ई नदी में बड़का कास घास जे छै, राड़ी वाला घास, ई बहुत काम के लेल प्रयोग में आबै छै। देख सकै छी अपने सब जे एहिठाम एकर राड़ी के कटै वाला काम चलि रहल छै। ई नदी के पलार कहि सकै छी, चहटी पर छै ई। ई खड़ी काटे छै, खड़ी कहै छै ने एकरा? हाँ, खड़ी कहै छै। ई कोन कोन काम में काम लगै छै? टाट में घर छाड़ै ल, टाट फरक बान्है ल ई नीक होइ छै। ताहि खातिर आब गाय माल बान्हल रहै छै तऽ आब आओर मने करै लए पड़तै ने, जा रहै छै तऽ आब तऽ टाट फरक ओहि खातिर काटै छियै, बान्हबै। गरीब लोग छै, बेचबो करै छै। आ वर्षा बुनती नहिए भेलै, गब तऽ नहिए गाड़ल गेलै, रौदी भए गेल छै तऽ केना करबै? आब तऽ ओहो तऽ काटिके गुजरात करतै। तऽ अखन अपने सब जे छै काटै लए एलियै, कनी कनी के पानि पड़ऽ लगलै तऽ ई छोटका घर जे बनल छै खोपड़ी, ताहि खातिर। हाँ, ओहिमे रह, छोटका घरमे रहियै। अपने के बाजार शहर नीक लगै छै कि गाम घर नीक लगै छै? हमरो के तऽ गामे घर नीक लगै छै। एहन बाजार शहरमे हमरो के नहि रहि गेल छियै तऽ नहि नीक लागै छै। आब गाम घरमे तऽ रहि गेल छियै तऽ आब खर काट, घास काट, गाय मालके आनि कऽ दही। नहि दिअ सकै छियै तऽ की करबै सर? वएह दए दै छियै, खड़िए दए दै छियै तऽ घर बान्है छियै। आब तऽ रहऽ पड़तै ने कोनो। घर के ऊपरो मे दै छियै? हाँ, छाड़ऽ पड़ै छै। आब ओकरा की करबै? गरीब लोग टीन नहि दिअ सकै छियै तऽ ओहो काम तऽ करऽ पड़तै ने। बाल बच्चा कतऽ रहतै? और एखन हम बैसल छी खारो नदी से पश्चिम भर चौरी छै, एहि चौरी में खेत के आड़ि पर बैसल छी। हम से एहिना बान्ह के छेउ में बकरी चरबै छी। मौसमो ठीके यऽ, कनी मनी हवा बहैया, झिसी झिसी पानि पड़ैया आ या सब चीजके सुविधा ठीके यऽ हमरो आरके। आ ई सबटा बकरी हमरे भेल। बकरी फार्म खोलने छियै? बकरी फार्म नहि खोलने छियै, बकरी अपने पोसने छियै हम। 10-15 टा करीब छै। ए 15 टा छै ने? हँ, खस्सी बेचै छियै अपने? हँ, अपने बेचै छियै, खस्सी तस्सी राखने छियै। आ गाय महींस राखने छियै? गाय राखने छियै, भैंस छै, बरद छै, सबटा चरै छै नदीमे। ई नदी भेलासँ नीक छै अपने के कि नहि नीक? नदी भेलासँ बहुत नीक छै हमरो आरके। हवा पानी हर चीज बुलै टहलै लए बहुत नीक यऽ। और ई देख रहल छियै अपने सब जे ई नदी के बांध छी, दुनू बगल एहने बांध बनल छै। ई नदी के पेट बहुत बड़का छै। डुमरी शिवथान आ सोंडा पकड़ी आ कजौली के बीच जे पड़ै छै नदी, एहि ठाम में एहि नदी के पेट बहुत बड़का छै, खारो नदी के। ई नदी के कात में जे छै ई पकड़ी, सोंडा, लपटोलिया, जमटोलिया, बिरौल, शिवथान से सब, डुमरी, ई सब पड़ै छै कात कात में।